कि सुनहरी अंबर नीला हो। हाँ हेलो बौआ रे जा बजबो नहि करे है। हाँ मैं ठीक छै ने? मैं गोर लगै छियौ। खुश रह। कहलियौ की के आइ भैया दूज है ना? हाँ। तऽ हम आबै छियौ। आबै छी? हाँ, छुट्टी नहि लऽ गे के सर से। भैया आबै छै। हाँ चुप, शनिचरियो आयल हौ। शनिचरियो आयल हौ? हाँ। आ ललिया? ओहो छै रौ। चल, दुनू बहिन है ना घर पर? हाँ घरे पर छै। माय के कनि दे ने भैया से गप करी। चुप ना। के बोले हो बगल में गे? उ छै धिया पुता बजै छै। सुन ना बौआ, सवेरे सकाल चलि अइहे, बुझलिही? ठीक हो माय, हम आबै छियौ, छुट्टी लऽ लेली हन, आबै छियौ। हाँ तऽ जल्दी अइहे। माय के पूछी ने भैया की खेतै। गे हरदम रहै ओ भैया की खेतै की पीतै। आँय कोनो चीज करबै तऽ ई राक्षसनी हमरा कखनो एको रत्ती नहि रहै मनुख जकाँ, नहि चैनसँ बात करऽ दैया कखनो। ई कतऽसँ माय की कथी ले तू हरदम कागज में टाइ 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 करैत रहै छै? एक तऽ साल भरि पर 1.5 साल पर हम सासुर से एतऽ आबै छी आ जब आबै छियौ तब तोरा देखै छियौ जे टाइ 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 करैत रहै छी। जखन हम उतरलियै गाड़ी से तखने तू हल्ला करै छलियै एकरा पर, तब तऽ हम चलि गेली काकी लगन घुरै लए आ ओतऽ से अयली तभियो तू एकरा पर बरसैत रहै छी हरदम। की करै छौ? सुन बौआ, ई कथी करतै? अखन देखी मंगला के फोन आयल छलै। अच्छा। आँय? कते के ओकरा पढ़ा लिखा के देखै छी हम जॉब में देलियै हन। आँय? आ तकर बाद जे कहलियै हन जे आइ की कहै छै अथी छै, पाबनि छै, आ से जे एकरा हम ओकरा बात करै छी आ ई हमरा कहै छै माय फोन दऽ दे ना, माय फोन दऽ दे ना, तऽ एकरा पकड़ कऽ थुर थुर नहि देबै नीक जकाँ, एना छोड़ि देबै। आँय? देखी ने भागै जाइ छै, भागै जाइ छै। पहिले सुन, सुन एम्हर, सुन एम्हर, सुन नहि गे चुप ना गे। थपड़ा ही कहाँ के रहितन मुँह जे लगे देखी ने सब बच्चा के बाद ये धोची अपना माय के त खेबे केले जरबैते। हां हमरो माय के खेबे? आ ए जेना ही माय गेलो टीवी दौड़ के जाना होय छौ तोरो। हां से जतौ कतौ डूब भरि जैते रहे, जहर माहौर खा के मर जैते रहे। हां एक त देखी त हमर माय 7 हाथी जकाँ हेते मोट के रहे। हां एगो रिक्शा में नहीं अटै छले। हां आ से हमर माय आधा भऽ गेल गेल। हां ई धोछी जा जीते त हमरा माय के शोध लगते। माय माँ तू एकरा से मुँह लगायल कर, बुझले? आ ओना तोरा देह में फक फकी धैने रहै छौ हरदम। गे तोरा बेसी शौक छौ हमरा भाई से बतियाए के। आ त जन्मले तखनी माय के कहते रहे जे एगो भाय तोरा पैदा कऽ दितौ रहे आ तकरा से तू भरि दिन हेलो भैया करैत रहिते रहे। सेहनता लागै छौ हमरा देख कऽ? आ हमर जगह अजबारऽ चाहै छै? आ जे हमरा भाई के दिल में राज कऽ कऽ जे शनिचरी के भगा देतै आ हम चक्कू पर कानि रहबै। आ सुन ने, तोरा जे अरार बलार दुलार करै छियौ ताहि लए एकरा देह जोड़े है, देह जोड़े है, राक्षसनी के देह जोड़े है। हमर देह नहि नहि माय, जोड़ै नहि माय, बात करे अखन ने झिकल ने, हमर सोचल झिकल, तो हमर सब की सोचै छै, हम किछु नहि सोचै सोचै छी। छी। सुन पहिले। हाँ। आइ देखै छी बौआ के आबै के दिन छै, बुझले? हाँ। आ ई राक्षसनी एतऽ औतौ तऽ हमरा दिया, हमरा दिया, ई करू करू से के के करतू। गे माय के? ओतबे ना ई धोछी के जनमल जे एहन वेशभूषा धैने धरैने छी आ भैया अयतौ तऽ सबसँ पहिले देखै छी खोजैत एकरे अबै छै धोछी। हमर लाली बहिन कतऽ गेलै, हमर लाली बहिन कतऽ गेलै, बुझलिही? आ एहन जे वेशभूषा देखतौ तऽ तोरा तऽ जे दशा करतौ से करतौ आ हमरो सब नफरत करऽ लागत, बुझले? ओहिसँ बढ़िआँ छै जे ई जे हमरा भाइके पूजतै हाथ, धोछीके घरसँ बाहर निकाल, कहबै कतहु गेलै घुरै लए। आ धोछी कान खोल कऽ सुनि ले, जब तक हमरा भाई के पूजा न भऽ जेतै तब तक तू घर न घुर के अइहे, नहीं तो तोरा करेज के पिछड़ा की कहले हन? एकरा रुक हम देखा दै छी। सुन ने, आ हम ना जे केने छलै मंगला। हाँ। तऽ एको बेर तोहर नाम लेलको हन, एकरे नाम लै छै ललिया, ललिया एगो ललिया नाम धऽ देने है ललिया, बुझलियै? गे गे धोछी के जड़ माइल हमरा माइक सौतीन के बेटी। आ गे तू तऽ हमरा घर में जगह अजबारने छै से तऽ अजबारने छै, तू अब हमरा भाइयों के दुलार प्यार हमरा छीन लेले। आ जे हमर भाई एक बेर हमर नाम नहीं लेलक। मैं के जल्दी धोछिया जानवर के भगा घर से। चल दुनू आदमी मिल के भगा। भगा। गे रुक ओकरा, हैया रुक ना, देखी ना अखने झाँटि दै छियै, अखने एकरा झाँटि के गई। की बुझाइ छौ, की बुझाउ तोरा, की बुझाउ? भाग हमरा घर से तो। ई राशि कहाँ के रहितौ? तू एला कथी लए? सब दिन के बेटी भाग एतऽ से। नहि जेबै, नहि जेबै तू। गे छौड़िया घूर कर, अगर तू घर अयले घूर के तकै छै फोड़ देबो दुनू आँखि कहलियो जब तक हमर भाई एतऽ से घुरि कऽ जैते जैते तब तक तू घर न टपिए माय की कह ने बेटी हमरा बड़ मोन में तकलीफ भेलो की आँय, देखी तऽ भैया हमर नाम एको बेर नहि लेलको गे अरे तऽ एकरा हम रहैए ने देबै ई रहतै तब ने ओकरा अलार दुलार मलार करतै तू तऽ हमर बेटी छै ने हमर अपने बेटी कते सुन्दर है ऐश्वर्या राय सन के बेटी है हमर देखी तऽ। माय आँय? सुन ई धोछिया के जनमै सब के? दिन के एकर माय तऽ तोहर सौतीन रहबे करो हाँ सौतीन के बदला ई छौड़ी तोहर सौतीन बनल छौ बुझलियै हमरा करेज में कांट बनल ये एकरा जहर खिया के तू एक दिन मारि दिहे मारिए देबै बुझली? रुक ना एना जे कह देबै तऽ टोलो पड़ोसो के लोग कहतै मारि धीरे धीरे ने कोनो काम करै छै ठीक छै, चल, हम बुझली ना? खैबो। चल भूख लागल ये हमरा बेटी के देखतै ई केना के जे छै से ई भऽ गेलै ई चुग चकेबा भेलै सामा भेलै ई सब पौती सब राखि दै छियै सब बना दै छियै आब चुगला तऽ ठीके भऽ गेलै हमर बेटियो आबै छै ससुरारिसँ ओहो खेलतै आ हमर ननैदो आबि रहल छै माँ दाइ तू ललिया मैं हमर बड़ा कमर गेलै हमरा छोड़ के चलि गेल गे की भेलो गे दाइ हमर बेटी गे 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 ई तऽ बोखार लागल छै गे देखी कतेक जे छै से दाइ रुक एकर सूत आ तब हमरा की कहै छै दे काकी की भेलो गे कोई कुछ कहल को आ के की कहते जइहे तोहर माय मरल तोहर माय रहे बाप रे बाप एकदम हीरा रहे हीरा जखनी हमरा अंगना माला आबै भैया के फोन आयल छलैया मैं बतियाइ छलैया भैया अच्छा भरदुतिया छै तऽ भाय बहिन के बहुत बड़ा स्नेह होइ छै जे भाय भैया- आबै छै आर बहिन से नौत लै छै हँ तऽ भैया फोन पर हमरा खोजलैया बुझाइ तऽ हम कहलियै माय के कनि फोन देना भैया से गप करै छी देलकौ ना तेल तेल टुटका काकी मार लगे जे की कहू ओ छौरी आयल छै जकरा ससुरा में बास नहीं होइ छै छौरी शनिचरी के से हमरा बारल से मारे छले कोरनाटी से गे दुनू दाय बेटी गे दाय मतारी। एना नहि ने करे के चाही आँय सतेली बेटी छै तऽ की भऽ गेलै अपने बेटी नहि भेलै आ भाय बहिन के स्नेह होइ छै भरदुतिया मे। काकी अब हमरा जिए के मन नहीं होइ छ कुमारे में विधवा वाला साड़ी पहिने ला दै छौ मतारी के विधवा वाला साड़ी बुढ़िया मौगी लऽ अबै छौ आ हमरा पहिने ला दै छौ माय हमर अपना माय वाला नहि कानू किछो नहि केलियै काकी मंगला भैया के फोन आयल छलैया तऽ भैया बुझैया हमरा बारे में माय से पूछलैया किछो ये कनिया लऽ जाओ बुच्ची के देखियो पेंट में झाड़ा फिर देलकै हन। हम तऽ अइलहुँ ने आँखि बना कऽ हमरा तऽ अपने नहि ओतेक जे छै से बाजै लए कहलक हन डॉक्टर कहलकै रेस्ट तऽ करै वएह कहलियै माय के कनि फोन देता भैया से गप करियै भरदुतिया में भैया के छुट्टी मिल रही है भैया अबै छै अंगना में हमरा छौरे जे आयल छै लेकिन ई बड बड़ा गलती केलकै देखिए एना नहि ने करे के बारन से चाही मारै छलै छौरी जकरा बास नहि छै सासुर में शनिचरी हमरा कोरनाटी से मारै छलै आ उ किया ने मारतै आँय? ओकर माय जे ओ कहै छै ठीके कहै छै सतवा कठवा माय केकरो कोई नहि होइ छै एका गो तऽ सतवा माय एहन होइ छै जे अपनो माय से बढ़ि कऽ करै छै आ तब देखो तऽ एकर माय के हमरा हीरा सोना आ बेचारी के केनिया जे छै से माथा दुखैले उल्टी भेलै बेचारी चलि गेलै की गुजर कऽ आ तकर बाद कते अथी करै छै जिए के मन करै चौगे चुप बाबू ये मन होइ छौ धाथुर खा के मर जैती नहि गे दाइ एहन बात किया बाजै छै बाबू क्या की जाइ छी ने तऽ तोरो दुआरे पर बैसल देखता दाइ। नटिनिया लड़ाई देखी करतौ एतऽ बैठली से तऽ धरती गरम भऽ गेलै तते बोखार छौ जो बाबू जो नहि हेतै चल हम तऽ जाइ छियै हमर बाते ओकरा लागि जाइ छै तोरा माय के नहि बहुत जो कटा काकी नहि जा न तऽ नथिनिया आयले छी मतारी ओकरा पहिने से छी दुनू बेटी मतारी लड़ाई करत अहाँ से ए लड़ाई करते तऽ हम छोड़ि देबै गे आँय बहुत लिअ एना जाइ कहै छै छी। बेटी धी छै तऽ अपने माय के नहि छै 10 के बेटी होइ छै जाइ छी काकी नहि कान नहि कान बेटी नहि कान बाबू हमर नहि कान देखो धरती सुनहरी अंबर नीला हो धरती सुनहरी अंबर नीला हर ख्वाहिश रंगीला ऐसा देश है मेरा हो ऐसा देश है मेरा ऐसा देश है मेरा हो ऐसा देश है मेरा गेहूं के खेतों में कंघी जो करे हवाए, रंग बिरंगी तितली चुनरिया उड़ उड़ जाए रे भैया। मैं हम अंगना बाहर लै छियो, बुझली? हाँ। आ तू जल्दी से से भैया के जे नौत देबै से सामान सब ओरिया, भैया आबिते हेतै। जल्दी से बाहर, हम ओरिया लै छी। हाँ, आबिते हेतै। हमर भाय रहिते रहै छौड़िया तऽ छौड़िया ई सब करिते रहै, बेकार भगा देलियै ओहि छौड़ियाके। गेने सने हमरे दुख पड़ि जाइ। ललिया, ललिया कतऽ गेलै? ललिया, लाली, लाली कहाँ गेलै? भैया, गोर लागै छी। नीके रह दाइ। सबके देखै छै, लाली कहाँ? माय कहाँ गेलै? माय! माय गे। ठीक बौआ, एला? माय, गोर लगै छी। खुश रह बेटा। ठीक से एला ना? हाँ माय, ठीक से लियो। कहलो माय, लाली कतऽ गेलो? लाली? हाँ। ओ गेलै हन मौसी गाम। मौसी गाम? हाँ। ओकर मौसा आयल रहै भैया हो, तऽ लऽ गेलै। आ सुन ना बौआ। आँय? एलै हन ना, जाउ कनि अहाँ पैर हाथ धो लिअ बढ़िआँ से, तहन ने नोत लेबै। पैर हाथ तऽ धोबे करबै मैं, लेकिन लाली केना चलि गेलै मौसी गाम? ओ कहलकै छल जे भैया दूज में तू अइहा भैया, आ तब ओकरे चलते हम एले छुट्टी लऽ के, नहीं तऽ हम नहीं अबतियो। भैया। हाँ। हम बहुते मना केलियै ओकरा मौसा के जे न लऽ जाइयो, न लऽ जाइयो, हमर भाय आबै वाला छै, लेकिन न मानलकै ओ बात, लऽ कऽ चलि गेलै। केना करै छै? जो ने, पैर हाथ धो ना। ठीक हो जाइ छै, पैर हाथ धोए। जो। माय। की? ठीके तू कहलही। देखी, हम सोझामे छियै ठाढ़, से एक बेर नहि हमरा कहलकै, हँ शनिचरी, तू केहन छी, ना छी, कखन एले, ना एले, लेकिन ओ दोछिया जनमै के खोजै छै। देखी, देखी होइया, देखी कतऽ सुना के। है, केहन छी देखियौ तऽ, बोखार से कते जे छै से हुआइ छै। माय छी कि माय के कठोर छी? सतनो माय होइ छै तऽ अपनो माय से बढ़ि कऽ करै छै। आँय, अपने स्टाइल में चूर रहै छै। बेटी के देखियौ तऽ कोन गति में एकरा रखने छियै। आइ अपन, आइ अपन माय रहिते रहै तऽ आइ रंग बिरंग के एकरा पेन्हैते रहै, रहिते रहै। लगै छै मासो मास वाला कपड़ा पेन्हा कऽ विधवा बनेने छियै अहाँ। आ देखियौ तऽ अपना बेटी के फसल लागै छ तऽ लऽ जा ने अपना टटा। हाँ, बड़ दया धर्म लगै है तऽ कतला के नहि एलियै उठा, कते नीक चलि गेल छलै। है, चुप रहू। अहाँके आदमी सब पल्ला नहि पड़ल हम ते है ते मन बढ़ू अहाँ भेल बड़ छी। उचित वक्ता वाले, अपना घर लऽ जाउ उठा के, देखियौ बुझलियै? तऽ ई बेचारी एते कानै छलै जे भाई दूत आइ पाबनि छी, हमर भाई आबैया, एक फोनो पर नहि बात एतेक करै। चिचियाइ छी से बेटा जे छौ शर्मा अखन एल छौ, बुझले? हे, अहाँके मंगला बेटा एबो कयल हन? नहि। नहि, नहि एलै हन। तऽ बेटी के तऽ दियौ अथी, दियौ ने कपड़ा आर, दियौ ने ओकरा। दियौ कपड़ा? हाँ। अहाँके के कहलक एकरा आनै लए? है, एक एना के ले बात छै, के कहलकै आनै ले? काकी। हे, की कहै छेंगे? सुन ना, कहलियै कि जे एक दिन लए एकरा रखि ले ने तऽ अपना घरे। हगै, कोनो जे छै से अथी आर छै, खेलौना मिठाई आर, जे एक दिन अहाँ अपना लगन डिब्बा लऽ जाउ आ रखियौ घर में? दिमाग तोर सठिया गेलो। हम के तोरा बहिन के लऽ जाउ अपना घर के? आँय? ये तऽ अइले मंगला बौआ। वाह माय, वाह! गोर लगै छियौ। नीके रह बहिन, नीके रह। वाह, बहुत अच्छा सिला देली तू हमर रिश्ता के ना। तू तो हमर अपन माय छी, लेकिन फिर भी तू सौतेली के तू दर्जा देली माँ। तू तो हमर अपन बहिन छी। तू तो कम से कम भाई बहिन के जे प्रेम होय है, जे बंधन होय है, तै के तो तू समझती की हैं? आ तू एकरा सौतेली बहिन बना देलही, माने कि तोरा सब लिए सौतेली हो। लेकिन आइ तक जहिया से ई हमरा क्षेत्र छाया में पले, बचपन से लऽ के जब तक ई जवान भेले, लेकिन कहियो ने हम एकरा सौतेली बहिन मान लिए। हम हमेशा अपन बहिन मान लिए आ सीना से लगा के रख लिए। ए लेकिन हमरा गैर हाजिरी में तू एकरा सुनू ने, केहन बदतर आइ कऽ देल सीना से छी। की लगै तू रे? आइ तऽ हम छलहुँ तें अहाँके बहिन के अपन मुंह देख रहल छी, लेकिन ई तऽ जाइ छल अपन प्राण के हत्या करै लए। ई बच्चा और एते ने कानैत गेल हमरा अंगना, आ देखियौ बोखार से हुआइ छै। चाची, अहाँ शांत रहू, हम सब बात समझ गेलिए। हमर माय हमर बहिन के किरदानी कि ई बहिन हमर अपन भऽ नहीं सके है। हमर सौतेली बहिन भी होते हुए हमर अपन बहिन के फर्ज निभेल के आ निभावे है, आ हमर अपन बहिन भी रहते हुए सौतेली बहिन के फर्ज निभावे है। छी, घृणा भो तोरा बहिन कहते हुए भी। बहिन, जब तोरा पर एते जुल्म सितम होइ छलो, तू एको बेर तू हमरा फोन कऽ के भाई के कहती के दिल के बात, तू मन के बात तू हमरा कहती क्या बहिन? भैया, अपना आत्मा से बात करे लेल, अपना दिल से, अपना जेन से बात करे लेल तऽ मैं हमरा लग टाइमे नहि दै छलैया। तऽ हमरा लग मोबाइल छै, तो नंबर छौ जे गप करिए। मैं गप करै छलियै, कहै छलियै भैयाके फोन छौ तऽ दे ने। तऽ एक मार रति खाइ फोन छलियै। अहाँके बहिन मांगे छलै जे दे माय गे, केन भैया से बात करबै, ताहि लए तऽ अट्ठी चोर एकरा मारै केकरो से छलै। तऽ तू दू लाइन हमरा से बात कऽ ली तऽ मोबाइल लऽ के। देखी तो तोहर हुलिया केहन भोले जेना बुझाय कि 30 35 बरस के औरत लागै छै। केना नहि हैत, अहाँके माय करे लखन अहाँके बहिन एहि इहे बेचारी तोहर के। इहे तोहर चेहरा छलो जब हम ड्यूटी पर गेल छलियो। तऽ बहिन, तू कान नहीं, जो तोरा ला कपड़ा ले, तू तैयार भऽ जाओ आ जल्दी से हमरा नौत दे। जो जो, तैयार हो। ठीक छै, तऽ हमहूँ जाइ छी बौआ, लेकिन ध्यान देबै ललिया ठीक है पर। काकी, जाओ। बाप रे, केहन छै एकर माय।